बेटीवलाके बेटीवला जे ओतऽ भार जाइ छै तऽ की की दियाइ छै बेटीवला ओतऽ भार तऽ बेटीवलाके जखन एतेक चीज भार बेटावला ओतऽसँ जे अबै छै आ बहुत बेटीवलाके कहि दै छथिन कि बेटावलाके ओतऽ भार नहि जाइ छै आ बहुतके अबै छै तऽ जखन बेटावला बेटीवला तऽ ओरियान करथिन भार दौड़के आओर बेटावलाके जिनका भार एतै तऽ पहिले की होइ छै भार अबै छै तऽ आङ्गनमे पसराइ छै आओर भरि गाम हकार दियाइ छलै कि चलू हमर बेटाके भार एलै देखऽके लेल आओर ओ देखै छै। ओकरा बाद उसरगि लिअ आओर घरमे लऽ जाउ। ओकरा बाद ओहिमे सँ जे कपड़ा लत्ता लायल रहै छै कनिआँ बरके से बर पहिर लेथिन, कनिआँ पहिर लेथिन, धोती कुर्ता दोपटा घुनैस पाग जे रहतै से पहिरथिन, पएरमे खराम पहिरथिन। कनियो सोलहो श्रृंगार कऽ कऽ जे नैहरासँ आयल रहथिन से पहिर ओढ़ि कऽ सिरागू घर जा कऽ गोर लागि लेथिन। ओकरा बाद जे मड़बापर चुमानक अरिपन पड़ैए, चुमानके अरिपन पड़ैए ओहि राति, से अरिपन देथिन। उहे सिन्दूर पिठार जे नैहरासँ आयल रहै छनि कनिआँके, उहेसँ पिठार घोरि कऽ, सिन्दूर पिठार घोरि कऽ ओहीसँ अरिपन पड़ैए। गोसाउनी गीत पहिले अहाँ सब गाबि लेब। गोसाउनी गीत गेलाके बादमे की करब, कोजगरा दिन से कनिआँ बर जे सजि जेथिन, ओकरा बाद भरि गाम हकार पड़ै अछि आओर पुरुष पातर एहिमे मेन पुरुषके रहै छनि आबऽके। आ बेटाके जे बाप रहै छथिन से जखन आ बेटीके बेटाके माय, बेटाके माय जखन चुमान कऽ लै छथिन तऽ छत्ता जे जाइ छै, ओहि छत्तामे की करै छथिन तऽ पैसा खुदरा सिक्कावला, चॉकलेट आओर ओहिमे मखान, एतेक चीज खोँइछामे धऽ लै छथिन आओर छत्ता लऽ कऽ एक आदमी ठाढ़ रहै छथिन चुमान कालमे। ओहिपर पान मखान जे रहै छै, ओ मखान लड्डू सब खाजा सब ओकरा लुटाबै छथिन, ओकरा लुटबै छथिन बेटीके बेटाके माय। आओर बेटाके बाप की करै छथिन तऽ भरि भरि आँजुर पान मखान भरि गाम बाँटै छथिन। कहै छै भगवान हमरा घरमे बेटा हैत जे हमहूँ अपना हाथसँ भरि आँजुर पान मखान भरि गाम लोकके बाँटी, भरि गाम लोकके बाँटी। बस इएह अपना सबके पान मखान बाँटथिन आ तखन बेटा कनिआँ बर पचीसी खेलथिन। ओतऽ थारी जे गेल रहै छै, पितरिया थारी, हम कहने हैब, बेटावलामे थारी निकालल जाइ छै, ओहिमे चाँदीके 5टा कौड़ी रहै छै आ इहो कौड़ी रहै छै। ओहिसँ कनिआँ बर खेलै छथिन आ ओहि दिन 10 जब तक नहि आबै छै तब तक खेल बन्द नहि होइ छै। या तऽ कनिआँ या तऽ बर, 10 एकटा एनाइ जरूरी रहै छै, नीक मानल जाइ छै। 10 आबि गेल, ओकर 10के खुदरा खेल लिअ, तखन भऽ जाइ छै। तब चुमान सभगोटा कऽ देथिन। चुमान जे रहै छै से परिछ कऽ जे पान मखानवला रहै छै से माय या चाची या पीसी या दीदी जे हेथिन, भाभी, अपना खोँइछामे उसरगि कऽ लऽ लेथिन। दुर्वाक्षत, पुरुष पातर अबै छथिन, दुर्वाक्षत दै छथिन। ओकरा बाद चुमान होइ छै। भऽ कऽ उसरगि कऽ ओ सिरागू घर जाउ, गोर लागू। आब सभके गोर लागि कऽ ओकरा बाद पान मखान सभगोटामे बाँटि दियौ आओर कनिआँ बरके आशीर्वाद दियौ। आओर ओहि दिन माछके भोजन जरूर अनिवार्य अछि, तऽ माछ भात आओर पकवान जते रहै, भरि गाममे भोज भात होइए, खूब खाउ। जिनका घर अइ से सभगोटा खाउ। हमरा सभके एहि बेर नहि अइ तऽ हमरो सभ लेल देब। सभगोटाके गोर लागै छी। केहन लागल वीडियो जरूर कहब। गोर लागै छी।